चल बाप रे बाप कत गेलै देखी ने ई चरवा के कहने छलै हमरा बाहर जाय के है बाजार जाय के लवली बजे नहीं त तखने एकरा कत कत मोरा जाय के रहै है त ये कत गेलियै कैला या ना हल्ला कर लगले कत गेल छलियै दूरा पछालिए दूरा पछालिए बौआ के लेके हम टहलै छियै त के खोजै छियै जखन पता चलै है कि हमरा कत बाहर जाय के रहै है तखने गायब भ जाइ छी नाटक करै छियै गायब कत भ जाइ छियै तो घरे में रहला से काम होता है कनका गांव में घूमल की होई है नहीं होई है कोन काज करबै मुखिया छियै गांव में की होय नहीं नेता छियै जांच पड़ताल करक के रहै देख ले बेसी ने हमरा मान फेक गरियो ने त हमहु जे मान फेक लगबै त फेर बाऊ से भेट हो कथि बाऊ से भेट लिख न बौआ के लिख बौआ हमरा से नहीं रहै है देखि चल ले जाऊ लेट भ गेलै लिउ ना आबै छी कत जाय छै बाजार जाय छियै भोरे कहने छलियै ना देखियो या कल मर्दबा सब घर में बच्चा खेलब आ मौगी सब बाजार से घूमब त कथि भ गेलै आखिर बाप आइ छी ना बच्चो के लेने जो हमरा बुते नहीं बच्चा के केना लेने जाय ओ त दूर है त छोट बच्चा है आ भीड़ बहुते है भीड़ बड़ होय है की लिउ ना ये भीड़ है त बुझलिए वो छोटका बच्चा हमरा ल रहता रहतै अपन बाप जरे नहीं त कथि पड़ोसी जरे रहतै तो देखी त देखी त सुन रहला पापा जरे रह नहीं करना आ त दूध राखने छी दूध पिया देब कनतै त हेतै लिए हम जल्दी चलब जब नहीं रहते कते काले आबै छी बात बुझ ना केना कह हम एकरा रखबे भरि दिन आ गेलै आ बाजार तक के बरते साँझ में टंडैली क क एकरा के जान गेलै कथी भ जाय चुप ना तो चिचियाइ छै बच्चा के झड़ बौआ रो कनी पानि दे ना पैखाना करैलिया पानि नहीं छै त अपने से ले होला जा रो बड़ी जोर से चले हमरा बुझाइ छै धोती भरते दुआर हम नहीं लिए तू सब दिन दौड़िए के चाल भोरे पर आते बौआ ने माछी लगे बुआ देन कनी माछी लगे जहिया एली दूरा पर कतो से बुल के ते कर पानि लगे अरे जो ना ला ना लाबिया ला तोरा कथि के झोम पहाड़ तोड़े ले ला ना पानि त मंगलियो ला ना से महकै छै बाप रे ला ना जल्दी हाया ले देखी त गिलास में ने नहीं ले एतबे पानि छै होते कते हो गई छ अते हो गई छ ते भाग जो महका के रख दै छ टॉयलेट के तब के मोन है तखनी से झाउ झाउ कह देने केना का बच्चा रहतै एकरा से बड़ गई छलै जरूरी काम छलै बाजार जाय के चुप ना माई अबै हो माई अबै हो लेना दूध पीना लेना दूध पीना पीना देखी त एकरा बुझल ये छोरी एक नंबर के बुझल है जे मतार पिया तब न पी जा बाव छियो बाव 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 हम बुझल छै एकर नौटंकी जनमी त जहन मतार नौटंकी वाली तेहने बेटी नौटंकी वाली एकरा बिना नौटंकी से नहीं होत एकरा नुआ पेन के पहिराबियो तब तब ई पीते ओना ई जमतै रुकै के नुआ पेन के अबै छी बेटी गाय नुआ पेन के अबै छी ना चुप ना डिरिया आइ के तैया के कोन नुआ लिए रुकै मतार बन के अबै तब ई सौती के बेटी नौटंकी वाली नौटंकी खाली कर नौटंकी ले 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 बाबू गाय गाय सोना गाय अले ले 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 अले ले ले मतार बनी है देखे बौआ के मतार बनी है बुआ चुप रहता है आ देख ना भाई नहीं है नहीं है नौटंकी वाली के हम छे जेहने मतार हो तेहने अपने छे चुप चुप नहीं कानू नहीं कानू गय सोना हम आ देखी देखी देखिया मतारी ले मता गा सोना गा सोना गा सोना गा सोना या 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 कोइला काने हमर बेटी कोइला काने कोइला काने हमर बेटी कोइला काने हैं कोइला काने कोइला काने दूध पीबा ले देखै छी देखै केना दूध पकड़ै है देखै छी ले ले धा ले धा डर ना ले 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 ना गए अब हाँ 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 ले ले आई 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 चल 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 रौदा लगैया हमरा बेटी के रौदा लगैया रौदा लगैया हमरा बेटी के आबही कनिया लाब भात लाब त कनिया केना हम बजबे नहि करै छै ककरा कहियै जाइ छै कनी देर बादे खेबै फेर क्या बाजी अभी कनिया सुने नहीं छौ नहीं बजबा त कम से कम भात तो जा नहीं इशारा से तो कुछ कह तो छौड़ी के धीरे केना केना रहल छै लगातार सब्जी जा तू ही खा दिमाग खराब करके धर देने है बुढ़वा के भेलैया जे कनिया चुप न त होंगे के हम छ ले पिउ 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 पुआ करू पुआ करू पुआ करू पुआ करू पुआ करू पुआ करू आ नहीं बजलियै ई बुढ़वा जाके फेर नहीं झगड़ा लगा की बुझै छै अपने आप के ई सब की जाने गेलियै आइ काल्हि के कनिया बहुरिया के बाप रे साने बड़का एकदम महा एकदम नहीं कुछ कहै वाला छै ने आब ककरा कथी कहबै दोसर बेटी पुतोह के कथी वाला आ हमरा ई बात कहते रहो कथी ई लडुआ कथी बुझै छै अपने आप के त हमरा की ता कथी बुझै कनिया के सनका देने छै हैं की कहै छै भात मांगैत मांगैत हम हारि गेलियै नहीं देलकै त हम घुरि गेलियै घरे गेल त भातो नहीं देलकै काटि नहीं देलकै तब केहन कनिया पुतोह से अरे कनिया के दोसर बेटी के कथी कहबी अपने धिया पुता अपने संतान नहीं छै ढंग के त की करबे तोरा आइ अभी नहीं बुझल है आइ काल्हि के मौगी और केहन भ जाए एक दिन में बदल जाए है रो दोसर के बेटी के आग नहीं उठा बुझले कि ने हां my उठबै छियै भैया के छौ ने हां ऊ हौ सरवा खत्म दोसर के की कहबी तू बात करै छ दोसर के की कहबी हां बात करै छ ना तब दिमाग खराब करके धऽ देलक बाबू आइ तू कहै छला पुतौ का खाना नहीं देलकै काटि के नहीं रो घर में बैसल छै हवा देखै आ भौजी ओतऽ से अबै ह हरो हरो हां रो करिया त हुआ छौ वाले आबै हां घर में के छौ दोसर हमरा की था अरे चल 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 ए ए के जा तू ए भरा दी बोल त छी के पुछला अरे वो ना ने तो ए के छ कथी भेलै के छै हमर बच्चा के हमर बच्चा हमर कनिया बाहर में तू बच्चा के ई बच्चा तोरे करबै ली के नहीं ली तू से बात माय के माय हमर बच्चा के बाहर घुमाओ तो कनिया देखा हम त कहलिए तू त खाना मांगे ले बुझला लेकिन एको बेर नहीं बदले आ तोरा देखै छै आबै छै त ई कत बच्चा के चोरबै ले हमरा देखी त केहन धची आइ मौगी के मारा के बच्चा के चोराबै छै आइ माथा के की हाथ होतो मारबे करा चोरा नहीं पूरा मारा मारा अरे नहीं नहीं बात अरे ई कथी के ली भैया चोट लगला मारबो कि ना चोट लागले करिया पागल भ गेल छियै ई सारे लगा के चलिए आ तो बच्चा जे हने अपने नौटंकी मारी छै तेने बच्चा हो वो ना नहीं रहे चलिया बाप बाप डिरिया चलिया खाली माता रे माता तो सारी पेन के देलिया तो छोरी गुट गुट पील के या आराम से चलिया बैठल त हम गेलियो भात मंगले त मजा पर छै त बचती त छोरी न डिरिया तै ए छिए बात छै लो बुढ़वा चोरवा कही के मारा के मन रहे त हल्ला कर लगे मारू मरा गेले आप कथी करबी बाहर घुमा देती तैयो भ जैती साड़ी पहने के हां बाहर हम घुमा दे सोचे डगर पर घुमा लगन मुंडी बना दियो ओकरा यंगन बोल आ तोरा बाजार से घुमल भ गेला तोरा देखा यंगन बोलनी बना के ओकरा हम हैं बाजार घुमा जा छै छिछिया जा छै मारब ठुनका हम लोल हम फुला देबो हैं ए फेर कहलिए देखली कथी कहलिए हैं तोरे चलते बना छलिया बैठल दाइले ईयर लगा देलक कोखे ने हमरा अब हमरा की पता अब ककरो ककरो बच्चा के बाबूजी चोराते त ओकरा छोड़ देबै लाते ये रख अगे तोरे त एकटा बच्चा नहीं होई पूरा दुनिया में बच्चा होई के बच्चा चोरबै है हैं आ ओहिना फेंक के जबी त बच्चा नहीं ल जेता अरे बेवकूफ जा तू तो बेवकूफ जा कोनो पड़ोसी ले छोड़ के गेल छली ओकरे बाप ल छोड़ के गेल छलिए त ना हमर जिम्मा छले ना हम कहुना के ओकरा हम पोलहबिए बच्चा के खुश देखा चाहे छै ना एकरा से मुंह लगने तक दो अच्छा बता लबर सटका बुढ़वा कही के फाउ अटले कनका काल नहीं बजलिया जे बच्चा उठ जाए त लगले या उनटा डिरियाय ला गेले या बाऊ के हल्ला करला बढ़न छटा भैया तू तो अपने काम कर जा पूरा मौगिया जगह त हां तोरे तोरा सन के मर्दाबा सन के करू जब बिना नर करके उनटा पीटा ला आबि जतै कत निकाले कत निकाले वन त जो न या बच्चा के लका रखना या दिन सकेला त हम चरसा बिगाड़ दै छियै नहीं जेबै तो बात करे बात करैया। नमस्कार। अपने सब ई वीडियो देखलिए केहन लागल? जो नीक लागल तो अपने सब ई चैनल के सब्सक्राइब, लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब के बगल में हाथ घंटी है तो घंटी के दाबि दाबि ऑल कर देबै तब हमरा सबके नया नया कॉमेडी वीडियो जरूर अहाँ सबके गाड़ी में चलि आयत। हाँ तब बेल आइकन दबेनाइ नहि बिसरब। खोजऽ नहीं पड़ते, अपने मने नोटिफिकेशन चलि एतै, तैला बेल आइकन के ऑल में एकदम क्लिक करब। आ संपूर्ण साथी से आग्रह है जो अपने सब हमरा सबके पूरा टीम के सपोर्ट करियो आ चैनल सबके आगा बढ़ाबियो। नमस्कार।